सर्वे भवन्तु सुखिनः। तऽ आइ हम दोसर दिनके एगो सिम्पल दोसर हेल्थ टिप्स बताबऽ जा रहल छी। सबसँ पहिले अपना सबके भोरे उठि कऽ सुसुम पानि जरूर पीबाक चाही। सुसुम पानि कमतीमे आधा पौना लीटर, आधा पौना लीटर जतेक पानि पीबू सकै छी तऽ 1 लीटरो पीबू, जतेक पी सकै छी। ओहिमे कनिके अछि तऽ नीम्बूके रस गाड़ि लिअ, कनिके ओहिमे हनी मिला लिअ 1 चम्मच। आरामसँ बैठि कऽ मलासनमे बैसि सकै छी तऽ बहुत बढ़िआँ। नीचाँ बैठि कऽ पीबै तऽ अपन सबके जे पेटमे जतेक गन्दा रहै छै, बॉडी तऽ पहिलेसँ राति भरिमे डिहाइड्रेट भेले रहै छै, पानिके कमी भेल रहै छै, ताहि लए भोरे भोरे पानि पीनाइ बहुत जरूरी छै। आ पानि पी कऽ पीबै अगर आरामसँ बैठि कऽ सिप सिप कऽ कऽ चाय जकाँ पी लै छै, आरामसँ पी लेबै तऽ ओ अपन सबके पेटमे के जतेक मल छै सब धीरे धीरे ओ जमल सब ठेला ठेला कऽ सफाइ होइ लए चलि जायत। आब सोचू तऽ देहमे जतेक गन्दा अगर नहि साफ होइ छै तऽ कतेक गन्दा बॉडीमे ओ जतऽ जतऽ जतेक इन्फेक्शन करतै। ओहि लए सब कोइके सबेरमे पानि जरूर पीबाक चाही। आशा करै छी अहाँके ई सिम्पल हेल्थ टिप्स नीक लागत। सब कोइ नीक एना रहब। धन्यवाद।